ओह देखै छी इहो बढ़िआँ है एहने है। की करू, सब काम तऽ हमरे देखऽ पड़ैया, खेतो पथार हमरे देखऽ पड़ैया, मालो जाल हमरे देखऽ पड़ैया, बाड़ी झाड़ी अपने देखै छी। की करियै, आ हमर बेटो तऽ बैठल नहि रहै छै, ओहो छड़ा तऽ काम करिते रहै छै, आ हमहूँ कामेमे रहै छी। केकरा हम कथी कहबै, कोइ तऽ बैठल नहिए रहै छै घरमे। आब काम है तऽ केना छोड़ि दी। पानी लऽ जाइ पड़तै। ये दैया अपने काका जोर में पानि भरी कैला। तऽ आब की करियै, अपने नहि भरबै तऽ के भरि देतै? काम तऽ अपने करऽ पड़तै ने कनिया। आ पुतहु नहि अलै तिहा से? ओ कहाँ अलै तहिया से, कथी करी हम? कते दिन हाथ झरकैते अपने आय? एक तऽ बुझी बेटा के नहीं रही, बियाह शादी भेल तऽ लोक हाथ झरकैलक, आ जब भऽ गेलै पुतहु नहिरा में बैठल है आ बूढ़ पुरान भऽ के हाथ झरकबी, मरद पुरख भऽ के लऽ अती से नहीं होतै। हाँ कनिया देखो, ई बात तऽ हमरा सुरते नहीं रहली है। आप कहै छलियै समय अतै तऽ छड़ाके दोंगा करा देबै, आब तऽ करा सकै छी नहि? ठीके कहला है, जाइ छी घरे आ छड़ाके कहै छियै। से नहीं अब है जब पुतहु तब गेल अपने से हाथ झरकत। हाँ हाँ कनिया ठीके कहै चाहे, सुरते नहीं रही, की करू। ठीके है, हमरा तरकारी चढ़ल है। अब भऽ गेलै ला। पानि भरब कनि। हमहूँ भरिए लेली, ला भरि ला। ये हमर बुआ, अहाँके एहि लागी बजैली यऽ कि बाजार उजार में कोनो अहाँके कपड़ा दुकान वाला चिन्हार नहीं हब? ए भौजी, केहन बात कहै छी अहाँ? ये कय गो दुकान वाला हमरा चिन्हा परिचय हबे। ये तो उहे बात कहलिए। देखियो ना, समझी रहलखिन फोन कैले। ए कहैत रहले या से बोलो बउआ के विदाई करा दियो, त आब देबे लेबे पड़ते न कुछो कि ओहने पठा देबे बउआ के? नहीं नहीं, से तो देबे लेबे पड़त। आ कते दिन से बउआ घर ही हबे अहाँके, तो उ समझी नीके बात कहलक, जल्दी से ओकरा पठा दियो। एह बउआ, तो बड नीक बात। केनका जे जाके कह देबी दुकान वाला के तो कनी उधारियो पुधारी रह जाए तो मानती कि नहीं? ए भौजी, उधारिये के बात करै छियै, ये कनी मनी उधारी मानते? कोन दुकान वाला एहन नहीं मानते? कपड़े चाही ने अहाँके, हम देबा देब, से है ने। ए बौआ, ओही लागे हमर मन दुख दुखाइ छल। देखियो, चाउर दालि तो सब चीज अपना घरे में है। हाँ। बाकी गांव में से केकरो से दूध ल लेबे, आ कपड़ा लागी कनिए मनिए ढौआ छल हाथ पर, तो वही लागी रहल मन दुख दुखाइ। आब तऽ टेंशन हमर खत्म भऽ गेल। ए भौजी, एहि लागी टेंशन नहि छै, भऽ जेतै, सब भऽ जेतै। एना करू, बेरिया में चलू हमरा संगे, हम अहाँके कपड़ा दिया दै छी। ए होते लू ना, कनिका रौदा खत्म हो जाइ छै ने तऽ चलै छी दुनू गोरा। होते, ताबे हमहूँ काम धंधा कऽ लै छी उम्हर के, अपना घर के। होते, जा। ले। बाबू छोड़ा ना, हम चलि जाइ छियो। रे तू केना जेबही? लोग तो दोस्तू तोरा ना, तू अभी नया छे बुझली, नया भरि हमरा जाय आबऽ दे, आ पुरान जे भऽ जेतै तो तोरे ससुराल रहो, अब जाइत रहिए। एते रौदा में तू कथी करे जेबा? हम चलि जेबै तऽ नहि होतै? हे भगवान, केहन बुद्धि है छड़ा के। नहीं होतै, नहीं होतै, तू नया छे बुझली, तोहर दोंगा नहीं भेल हो। दोंगा जे भऽ जतौ ने तऽ लेते के बाद तू अभी जाइत रहिए। हमरा जाय दे अभी, अभी नहीं अथी कर। आ होते होते साँझ तक जल्दी चलि आ। अच्छा ले, होते। हाँ तो जा, बढ़िया से जिया। हाँ चल ले, कहूँ घर ही रहिए। हाँ तो हम घर ही रहब, कहाँ जाब हम? हाँ तो कतुक नहीं जइए, ले हम जाइ छी अब। हाँ जा, आ जल्दी चलिए, बुझला कि ना? आ हमरो काम जाइ छो, काम करे। बज्जर खसुआ धिया पुता सहुन सबके उल्टा फुलटा के ढुकि ढाकि गेला। देखै छी, चाव चाव खा के एहिमे घुसिया देला, जेना बुझाइ छै बापे एकर रहटा तोड़ि के एहिमे धऽ देले बुझाइ। आबे देख जे लेलु एको गोरा के तऽ टंगरी न पांग देलु एक धिया पुता के, तऽ हमर नाम न। कोइल काम के लगा के धऽ दैत रहिए, कतऽ गेलै? केना ए भौजी? ये ठीक ये, अहाँ अपन कहू केना है? ए भैया विदेश में है तऽ सीधे बनल जाइ छी भौजी। ये बौआ, अहूँ के बात की नहीं औरो मचाने तोड़ित रहियो ये उ बात न है। देखियो बौआ के हम अपना हाँ। ओकर समधी रहलिए फोन कैले कहलखिन बोलू अबै छी तो वही लाग जाइ छी कपड़ा किने बजार। कपड़ा किने जेबै? हाँ बिदागरी नहीं करे पड़लै। हाँ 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 कह लेब तऽ ठीके रहत, निमय गेल रहब तऽ ठीके रहत। ओहिना तऽ शादी बियाह नीके घरमे कैलिए बेटीके, तऽ कल नीके रहत भौजी। आ लिब जाइ छी। अच्छा बुआ जाओ, अब कते दिन रखिए आए, बेटियों तो पराया धन है, अपन घर द्वार चल जाती उहो निमने होती। ले जाइ छी अमर के कहे कभी जत देखै छी खैलू ना ऐसा नहीं ओनाही तो छोड़ देले आ खाए लागे रे डाउ डाउ करत आ दै छी त खैबे न करी। देखै छी सब छोड़ देले, सब सुखा गेली में। देखी त सब सुखा गेलै, एके बेर में सब नाश भ गेलै। ये दैया छोटू वही जा छी ये। हाँ आ नहीं गेलिए कनिया के लाब? बाबू गेली लाबे, हम कहत रहले जाइ छी त नहीं जाय देलकै हमरा, कह बोलो हम अपने जायब। है कनिया बहुरिया के लोग अपने जाही लाब कि ससुर के पठा देते? ससुर हाथी केना अतैया, कनिया के नहीं निक लगतै। कथी कहू भौजी, जिद करत रहले बोल नहीं तू नहीं जो हम ही जाय बालू लाबे। कहाँ दुन अहाँ के सास जवान है वही दुआरे बुढ़वा के भगल छिछिया के। जुआ नहीं तो भौजी हम कथी करिए, बुढ़वा के रहली मन तो चलि गेलिए, हमरा बैठा देलकै घर तो आब उहे काम कर रहल छियै। ठीक है ठीक है, करू करू आए तो हमरो कनी कहब। हाँ, भेंट घाट कर कनी आबो। हाँ ते भौजी जाओ। साफ कलो पर जाय पड़ती, हाथ धोए एते महकी है सब छोड़ दिए, खानाई पिनाई सब एके बेरी त्याग दिए एके बेरी। आ खाए लागे रे डाउ डाउ करते भोकरित रे हुआ हुआ आ दै छी तो साफ छोड़ देत रे। के राधा के बेटी देखा है पहली बार संधिनी की आंखों में प्यार। बैठ गेलै। अरे साला तब हम कहै छी कि भौजी दिने दिने जुआन केना भेल जाइ छै, ई तऽ समधिए जोरे चक्कर चलबै छी। हो बाबू सारी बात हम केकरा कही, हमरा तऽ पेट फूलिया, केकरो ने केकरो कहबे करबै। हेलो माय गोर लगै छी। हाँ मेहमान खुश रहो खुश रहो। आ कहली माय बाबू चलली हुए से? नहीं नहीं मेहमान कथी कहू, समधी अत्ते ना आम खा लेलखिन से पेट झरे लगलै, ऊपर से सुलबाइयो भ गेल है, केना अभी जाइत? आ मन खराब में तो 2-3 दिन के बादे जाइत न। कथी कहलिए? बाबू के पेट खराब भ गेलै, सुनबाइयो भेलै है। होते होते माय हमी अबै छी। कथी कहलिए? नहीं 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 सुनू ना मेहमान, नहीं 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 आबे पड़ती यहाँ के। ठीक है ठीक है माई ठीक है, अभी रखू। बाबू के कहीं मन खराब भ गेलै, पेट उट सब झरी का दू ना ना हमरे जाय पड़तै। हाँ सार के आइए रेडी करै छी साँझ में। कहैत रहै छी बुढ़वा के कि ओते कुछ नहीं खा, पेट खराब होता आ तोरा अतरे कमजोर हो तैयो खा लेत रही। ये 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 छोटू। हाँ कतऽ जाइ छी बेगते तो कहिए? कथी कहू भौजी, और बाबू के तबियत खराब हो गेलै, पेट झड़ी बीमारी पकड़ लेलै। बुढ़वा नहीं आले समधियाना से? नहीं आले, वही लगी जाइ छी हमहूँ ससुराल। ए जाओ ये बापो के ओते बढ़िया लगे और बेटो के वही जा। जाओ जाओ देखियो बुढ़वा के कथी भ गेल। ए हमरा बुझाइ के ना यहाँ बाबू के समधिनी ज्यादा हवा मानदान क देले। जाओ जाओ ओने पेट झड़ी पकड़त। आइए समधी कुत्ता जो भी अपना सब सुनू समधिनी, पहले अपना सब मंदिर में जाइ छी। मंदिर में केला? मंदिर में पहले दोनों के शादी कर लै छी। ए हाँ उ तो करी पड़त। शादी जब कर लेबै तो सबे गिरह टूट गेलै। हां तै के बाद जइया मन है तैया चलबै। चल चल आइए निकले आइए। आ का किए कतऽ जाइ छी? बौआ कहलिए कपड़ा किने जाइ छी हम सब। कपड़ा किने जाइ छी? हां ओना केला थका के बजै छी काकी त? नहीं नहीं बुआ ओहन बात नहीं, रौदा देखियो ने कते है मुहे पर लग ए रौदा के लागे तै दुआरे जाइ छी ने। ई बेगो जाउ, लऽ के- हाँ, हाँ, जाइ बेगो छी। लऽ के जाइ छी तऽ। हाँ, कपड़ा एहिमे धऽ के लबै जाइ छी। ए लुलु, ई बेग लऽ के जाइ है। ई जोरे जोरे एकरा के छली नहि चिन्है छियै। भाई गेलै। रे ओकरा बारे में तो हम बुझते चलिए मने मने, खाली उ देखार न भैत रहलू है। आ भगली केकरा जोरे? ओ अपना समधी जोरे। हाँ। ई तोरा आँखि से देखलक अपना आँख से देखलियै। रुकू बाबू, फोन अभी। कौन आयल? हेलो। मेहमान सुनू ने, अहाँ सासू हटा दियौ आ खाली माइए कहू। माई है कैला? कैला कैला कि अहाँके बाबू भऽ गेल हमर घर वाला आ अहाँ भऽ गेलियै हमर बेटा। बेटा? अरे बा, केना भऽ गेलै? अपना घरवाली के हम केना बहिन कहबै? अरे।